हेलो कनिआ, खूब खुश रहू, खूब जुड़ायल रहू। सब ठीक छी? हँ, हमहूँ सब बड़ बढ़िआँ छी, बड़ सुन्दर छी। अच्छा अच्छा, बुच्चीके भऽ गेलै? हँ चलू, हँ तहन तऽ आयब। की सब देबै? सब चीज देबै ने, सब चीज देबै। एक जोड़ साड़ी, साया, ब्लाउज, चूड़ी, सिंगार पेटार, गहना गुड़िया। हँ, गहनो गुड़िया तऽ किछु देबै, बहिन छी ने। हँ तऽ की कहियै बौआ, बड्ड महग सोना छै। हँ तऽ महग छै तऽ छै, से की करबै, कनियो टाके नहि देबै? अच्छा, हम बुझा देबै, अहाँ चिन्ता नहि करू। हँ, हम गप करबै ने। हँ, से कोना नहि देबै? हँ, सभचीज देबै, सभचीज देबै। हँ, गहना गुड़िया लए अहाँ पूछि लेबै आओर के की कोना दै छथिन। हमसभ सएह करै छलियै, केओ पायल दऽ देलक, केओ कानमे दऽ देलक, केओ लॉकेट दऽ देलक। हँ हँ, एगो चीज देबै। आ महग सस्ता लोक की करतै, इएह सब एगो सम्बन्धके मजबूत करैके डोरी छियै। अहाँ चिन्ता नहि करू, किनतै नहि तऽ? हँ किनतै। हँ तऽ एक पल्ला साड़ी खूब सुन्दर अहाँ कीन लेब, बौआ कीन देत अहाँके, आ एक पल्ला अहाँ पेटिएमे सँ दऽ देबै। ओतेक राखिके की करब, हम जे देने छी ओतेक सुन्दर सुन्दर साड़ी सब अछि। हँ, दुरागमनो छै सङ्गे, ताहि दुआरे जोर लगा कऽ दऽ देबै। हँ हँ, ठीक छै बौआ, हमरा गप करै छै ने, नहि तऽ हमहीँ अनठा पन्ठा कऽ करै छियै। अहाँ ओकर चिन्ता नहि करू। हँ हँ यै, ओ सबसँ हम नहि छी। हँ नहि, हमसब अपने बड्ड देखने छियै जे हँ एना किया ओना किया। अहाँ नहि चिन्ता करू। अहाँ हमरा बेटी दैए से हमरा बड़ नीक लगैए, आ अहाँ देबै तऽ नहि, हमरा नहि, हमरा सबके ओ सोच नहि यऽ। सब चीज देबै आओर अहाँके कीन देत। बौआसँ हम बात करै छी, काल्हि अहाँके हम कहै छी। ठीक छै? हेलो बौआ, खूब आनन्द रहू, खुश रहू, खुश रहू। बढ़िआँ छऽ ने? हँ, हमहूँ सब बड़ सुन्दर छी। भऽ गेलै सबटा नोत हकार? हँ, बड्ड लगन छलै हँ ने। अच्छा, तोरो साइरके भऽ गेलै? हँ, अच्छा, तखन तऽ अबै जेबहक ने? हँ हँ, तऽ एबहक नहि तऽ? हँ हँ, तऽ से कोना नहि देबहक, सभचीज देबऽ पड़तऽ। हँ, सभचीज देबऽ पड़तऽ जे उचित होइ छै, एक जोड़ साड़ी, साया, ब्लाउज, चूड़ी, सिंगार पेटार, हँ, किछु गहनो गुड़िया। हँ तऽ महग सस्ता लए लोक की करतै, ओहि लए ने कमाइ छौ। हँ, उचित जे छियै। नहि नहि, ककरो उचित नहि मारियै। हमर हम सभ दिनसँ इएह संस्कार देलियै जे नहि कतहु तू एकटा बीचमे रहऽ जे दुनू तरफ कतहु उचित नहि, ई नहि। हँ, ई सोच हमर नहि कि हमरा खाली बेटिए सभके हुए आ पुतोहुके नैहरमे नहि होइ। नहि, ओहो उचित छियै ने। हँ, एकटा खूब सुन्दर साड़ी तू कीन दिहक, आओर साड़ी सब छै, एकटा घरेमे सँ दऽ देबै। चूड़ी तूड़ी हमहीँ कीन लेबै, एहिठमा लाहके नहि भेटै छै बाहरमे। हँ, आ गहना अपन बुझि लेतै कनिआँ, के की दै छै ताहि हिसाबसँ। हँ, अहिना महग सस्ता होइत रहै छै। भगवती अहिना आमदनी बढ़बथुन। आ लोकके लोक एके बेर ने जीवनमे दै छै, नहि देबहक तऽ हँ ओहिसँ अपने सबके बदनामी हेतै। हँ, जे एहन घरके देलियै बेटीके। हँ, पहिलका जमाना अलग छलै हँ, आबक अलग छै। नहि नहि, हँ, ओहि सबके नहि टेंशन करबाक छै। खर्चा बर्चा अहिना होइत रहै छै। हँ हँ हँ, तऽ की हेतै, भगवती अपन ईसब एगो सम्बन्ध बरकरार रहै। नैहर सासुर दुनू तरफ लोकके देखबाक चाही। हँ, कीन दिहक जे, हँ, जे होइ छै ने से बुझि लेतै ओम्हर, आ एकटा अपन कीन दिहक। हँ हँ, ठीक छै, ठीक छै। हँ आ टिकट तिकट लऽ ले पहिले। हँ हँ हमहूँ सब आओर सब बड़ बढ़िआँ छी। हेलो पूजा, खुश रह खुश रह, जुड़ायल रह। हँ गै कनि कनिआँसँ गप करै छलियै हँ, की कहबौ। देखही एकटा साउसके बहुत बड़का अहम रोल होइ छै ने। हँ हमरा कनिआँके बहिनके बियाह छियै, तऽ ओहिमे तोरा सबके ने होइ छै जे अपन बहिनके सबचीज जे दियै जे उचित छियै। ताहिपर हमर बौआ कहलकै जे सोना बड्ड महग भऽ गेलै, सोना देनाइ जरूरिए छै। तऽ कनिआँ फोन केलक जे माँ की सब देबै एना ओना, कनि अंठा पंठा कऽ जे माँ की कहै छथि। हम कहै छियौ जे दुःख हमसब कटने छी से अपना बेटी पुतोहुके काटऽ देबै? हम कहलियै सब चीज देबै, ककरोसँ कमजोर नहि रहब। एक जोड़ साड़ी साया ब्लाउज सिंगार पेटार चूड़ी, हँ आ गहना गुड़िया किया नहि देबै। आ तऽ हिनकर बेटा कहै छथिन बड़ महग भऽ गेलै। हम कहलियै ओकरे कहलासँ हेतै, रुकू हम बुझेबै। तऽ ओही फरिछठमे छलहुँ हन। हँ हँ की करब, देखी भऽ गेलै कतेक सुन्दर, ओहो बुझि गेलै ओहो बुझि गेलै। एखन हम कहै छियौ जे कनि काल हम बेटाके कहबे करितियै तऽ ओकरा तऽ नीक लगितै जे हँ माँ कहैए जे खर्चा नहि करै लए, लेकिन आगू दिन तऽ हमरे ने दुःख होइतै। जाबत ककरो तू प्रेमसँ नहि मानबही तऽ ओ प्रेमसँ कोना मानतौ। हँ इतिहास मुँहसँ नहि बदलै छै। हँ दुनिआँके छै जे मुँहसँ खाली भभारा देतौ आ जमीनपर केओ नहि। नहि हमरा तऽ ओ हम बीड़ा उठेने छी जे दुनिआँके तऽ नहि लेबै ठीका, लेकिन हम नहि नहि। हँ कहलियै कनिआँके अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ सब चीज देबै। हँ आ तहन बौआके से अंठा पंठा कऽ फोन केलहुँ इएह उपनयन सबके लाथे। हँ फोन केलहुँ तहन अपने कहलक हमरो सारिके माँ बियाह ठीक भऽ गेलै, से की केना कहै छै से गहना किनै लए। हम कहलियै ठीके ने कहै छौ, आँय ओतऽ लोक की कहतै, आब सबके सब ने देखै छै। आ पहिलका युग नहि छै जे नैहर किया देतै, हमरा बेटीके खाली उझिल उझिल कऽ दिअ आ नैहर एगो सूत नहि दू, तहन बेटा बेटी बराबर की भेलै। आ सबके लोक कोनो जीवनमे बेर बेर दै छै ईसब, आ महग सस्ता अहिना होइत रहतै, आमदनियो ने बढ़लै। हँ हमरा बियाहमे 5,000 रुपैआ सोना रहै तऽ लोकके 5,000 टाका सैलरियो रहै। एखन भगवती केलखिन हँ तऽ ककरो लाख टाका सैलरी छै। हँ अहिना महग सस्ता होइत रहतै, बुझा देलियै बौआके। हँ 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 से तऽ भगवती हम अपने रहै छी। हँ हम अपने मस्तैद रहै छी जे। हूँ आओर सब ठीक छौ? हँ हँ से तऽ देखबे करै छी, अपना सबक जमाना छोड़ना, आब जे अपना सब संगे भेलै से अपना सब हेबऽ देबै। पहिलका साउस सबके की रहै, जएह दुःख कटलहुँ सएह दुःख देबै, ई की भेलै। तहन तऽ वएह हैत अहाँके। आ मानै लए अहाँके केओ जे मानत तऽ अहूँके ने मानऽ पड़त। हँ माथ पर तऽ ठीके राखत, अखन पुतोहुके रखने छी। हँ गे चल भगवती, इएह छी हँसी खुशी, लोक की लऽ कऽ एलै हँ की लऽ कऽ जायत। हँ ठीक छै ठीक छै। हेलो हँ बहिन गोर लगै छियनि, सब ठीक छथि? हँ नहि यै नहि मोने छथि, बिसरबनि किया नहि, कनि एहि बीचमे कनि भऽ गेलै काज बुझलखिन। हँ कनि घरमे किछु किछु काज करबऽ लगलियै ने, ताहि दुआरे नहि एलियनि हन गाँव। हँ अच्छा चर्चा करै छथिन ओ डिहबार घाटवला। हँ तऽ ठीके ने, हँ ठीके ने कहै छलियनि, अबै छी आब गामेमे रहबै। हँ जहिना कहै छलियनि तहिना डिहबार घाट चलब अपना सब, आ खूब ओतऽ अपन बैसब अपन भजन कीर्तन करब। हँ ठीके ने, किया लोक रहतै पुतोहुके पाछाँ पाछाँ ये। हँ हम तऽ हरदम की कहबनि, हँ बेटे पुतोहुके बीचके फरिछबैत रहै छी। हूँ इएह ने हेबाक चाही। देखथुन हमसब एना धियापुताके सिखेने छियै जे हँ के सही छै के गलत छै। जरूरी छै जे माइए सभक ठीके छै, जरूरी छै जे सभक घरेवाली ठीक छै। आइये आइये एगोटा खिस्सा कहलक, कहलक जे हमरा बेटाके कहै छै जे 1 रुपैआ माय बहिन पर किया खर्चा करबो। हम कहलियै देखियौ एतऽ अहाँके बेटाके गलती अछि। हमसभ एना कऽ सिखेने छी जे के सही छै के गलत छै, ई बुझनाइ तऽ ओहि बच्चाके संस्कार रहबाक चाही जे हमरा के सही कहैए के गलत कहैए। हँ, माय बहिन पर किया खर्चा करबह आ माये कहतै जे तू सासुर पर किया खर्चा करबह, तऽ सबकिछुके एगो सीमा छै ने। हँ, जब अपना सबके जमाना तऽ किदैन रहै। हँ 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 हँ, से बदलि देबै, बदलि कऽ रहबनि। हँ हँ, हमसभ नहि ओ सोच रखने छी। या एखनो उएह पुतहुके नैहरमे काज छलै हँ तऽ बेटाके कतेक बुझा देलियै, भऽ गेलै, 1 मिनटके बात रहै छै। आ ओहि लऽ कऽ कलह घरमे, ओहि घर ओतऽ कलह, एतऽ कलह। हँ, आ ओसभ नहि नीक लगै छै लोकके। देखथुन ने एकटा, हँ, हमरे हिनके हाथमे घर छै, पुरुख पात की बुझै छै ओकरा, तऽ लोक हुनका तऽ जे समाद कहलक से बुझलक। अबै छियनि, अबै छियनि। हँ, या एहि रविके पक्का आबै छियनि, तहन बैसि कऽ गपशप करब। हँ, ठीक छै, ठीक छै, गोर लगै छियनि।